रे चल न। चल तू आइ। देखै छी केहन माहौल है ओइला। बौआ चल। माहौल देते तऽ नहीं है। ओतऽ सब दिन तैयार रहतै दीदा के। आइ दीदी चल अपने लए चल। रे चुप न, पहिले जाके देखबै ने की केना भेलै से देखबै ने अपने से जाके। देखिए सब दिन आब डेट तऽ नहीं है, आब दीदी चलै छै अपना लए राति है, दीदा तते रहो। रे हल्ला नहीं कर, वो तो तू चुपचाप चल। रे रे भाई रे, ते उ चटनी के नहीं खेलियो रो टमाटर के? नहीं देखला हुआ कि केहन कलर रहलै, ओकर कलरे हमरा गड़बड़ लगी रहल तै पर नहीं खेलियो। ए केहन कलर छलै, कते अनियाता छलै? कलर केहन छलै तू सोची छौ, जेना कि हमर पेट झरल रहै ने काल्हि खुना तऽ टॉयलेट में जेहन रहल तेहन कलर रहलै। क्या केहन बात कहै छी रे भाई, लहसुन के डांट सात दांत में फंसि गेल मालूम हौ? सात खएबे करी छा जेहन, जेना कि कहियो बाप जलम में खएले ना। अच्छा ना भाई, कनी कथी तू जो घरे, हम आबै छी कनिका तोरा भाभी से भेंट के, इएह रोड में पड़े ओकर घर के। तो भैया हमरो ले चल ना, हमहूँ भेंट लेब। ए तू कथी करे जेबे, तू भेंट के कथी करबी? हैं कम से कम देखबी त कि जे हमरा विशाल भैया के, हमरा भैया के कनिया बने वाला कतेक सुंदर है। नहीं रे तू बात नहीं बुझी रे, बड़ चिकन देखबी ना तो तू कभी आ हा हा जते बढ़िया हमर भैया के पसंद से कभी तू तू नहीं देखबी जो। तो एतेक चीज कह के मन में लालच उठा देलू तो आप देखेबे कर। नहीं हम देखबो। अरे तू नहीं देख ना। ना हम देखबो। अरे नहीं देख। कहै छियो हम देखबो त। सुन तू जे जे भी हमरा देने त उ नहीं एते कि ओकरा लाज भ जेतै, भागि जेतै मालूम हौ, हमरो काम तू भरि देबै भेंट हो वाला। अयो हम त देवर छी त हमरा से करा लजा जेतै। तू नहीं बात बुझ, देखी जब हमरा दुनू के मिलन होते त बीच में तू जे भी है मैं त देखते त उ कथी कहतै नहीं कहतै की है कथी है से बात सब भ जेतै कि बहुते रंग के बात भ जेतै। भाई बात बुझ ना, तू नहीं बुझै छी कि तोर भाई जाय भाभी से मिले से कहतौ। बुझे वाला बात तऽ ठीक बाबू, है। बाबू, हमर जाउ, जाइ छी। घर। आ कहीं जे भैया पूछती त कथी कहबे? भैया के कहियो अबे हगा पछाड़िए हगा हम चलि एलियै। तू कथी है हम दोसर कोई के गाड़ी पर बैठ के चलि एलियै, भैया गोरे गोरे अबे जो। भैया ला त नहीं टेंशन, भाभी बीच में घुरमा घुरमा के घुरमा घुरमा के केनो न केनो रहै छी, जेना फांसी जाल न मछली पर रे सुन फेंकी त छी भाई, तेना फेंकी। भौजी बाप के जिम्मेदारी है, वही तू खाना मांगली है त दुनू भाई के केना कहियो? हमरा कहलक कथी खाना ताना नहीं बनल बोलू। दूर कथी कहियो, हम ओहि दिना रही पढ़ित रहियै एगो अंक की है कि मतलब जेना कि कोनो स्पेलिंग नहीं होइ छौ, हाँ। ओहिमे कि एके गो अक्षर हम कनी बेसी बोल देले रही, ओहि ला हमरा रही हुरपेट देले भाभी की कथी पढ़ी है। निकलि गेलो भाइरो दांत में के साला। जो जो आ गाँव ठीक घरे है जा। त ला जे बढ़िया से जइहा। ठीक है हम बढ़िया जगह चल, तू जा तू घरे जा। टेंशन पर टेंशन दैत रहियै। छाड़ा देखे में सुंदर है कहूँ जे हमर माल के पटिया ले तब गर्लफ्रेंड है हमारा, छाड़ा देखते ही करता घुरता कहीं झाड़ि उड़ि लै छी, ओरे पर कते गर्दा छै उड़ी ने कनी हीरो बनि के जेबै ने तब कनी बढ़िया लगतै। जाइ छियै। भाभी कथी भाभी भाभी कथी भेलक? बाबू मर गेलै की? लटपटा लली बुढ़बा तैयो ठेगरे रहली, केना मर गेलै? मर गेलै अहाँके भाई हमरा से झगड़ा कऽ के मारि के भागल हो। भैया मारलक अहाँके? कथी? क्रिया खाओ तऽ आइ तक अहाँ सब दिन भैया के मारैत रहली, भैया अहाँके मारलक? ना उ ना मारी, उ सुधरै नै। आइ तक तऽ ना देखले रहली ना आवाज सुनले रहली कि भैया एकरा मरल कि भैया के मारी मार रहली। के हमरा भागल कऽ देने बाद हम अपना बाबू के बोलेले छी आ उहे फरिएतै। बुढ़वा आबै छै? हाँ, तऽ कथी? घर के झगड़ा में बुढ़वा के कला बजा देलियै? उ हमरा मारतै तऽ हम कथी सहितै रहू? चल पैसा तू। मांगी। रे बौआ रे इहे हो तोरा। या बाबू चले आले। बाबू टटिया रे आय। प्रणाम बाबू। खुश रह। दीदी डोर लागी छियौ। गे बौआ कथी भेलौ हँ? आ? हे हमर दीदी चटे मारने है। बैठ तुम ना। अहाँ शांत हो ना। कथी ठाम छोटी आय। रे बैठ ना आराम से। कतऽ गेलौ सार के बेटा, कतऽ गेलौ? मारल कौआ? चुप रह चुप रह, सार के बेटा गेलौ कतऽ बजा न ओकरा। तोर भैया बोलाबे ना तू आय। कुटुम केना हाथ लगाबै छै हमरा, हमर एहिमे कोन गलती? तू तीनू भाई मिल के मारी तो होबा मारने। भाभी हम सब रहलियै घरे। कहाँ गेलौ तोर बेटका भाई? हम अपने गेल रहलियै होटल में नाश्ता करे, भाभी अभी तक खाना न बनेले तऽ हमरा की मालूम कतऽ गेल। अते सुंदर बेटी के हम बियाह कर देली, कली लड़का होते होनहार, आई लड़का निकम्मा खाली ढौआ पैसा के लागी हमरा बेटी के मार रहल है। आब दही कनिका ओकरा हम आब देखा। कथी करबी बाबू, कनी मनी पैसा के काम तऽ हेल्प नहीं कर सकै छी। ए डोर भाई एते रुपैयो दियौ ऊपर तऽ। दहेज के नहीं लै छी अभी, दहेज कोनो बड़का चीज है। बड़का चीज नहीं है। रे। बेटी वाला बड़के चीज है। रे तो चुप, अहाँ दुनू कमाई नहीं सकै छी की? दहेज एक बार दे लियो, बार बार दहेज ले है। अहाँ दुनू कोई एते हाठा काठा छी आ कमाए तऽ नहि हैत आँय? हम पढ़ाई करै छी, बड़ मझिला भैया नहीं विशाल जाइ छी विदेश यही हफ्ता में फलाई यो रे नहीं विदेश जाय था 2 महीना से। बताओ अहाँ अपना जेठका भाई के। भैया पहिले पेट खराब थी ओकर, जानू टॉयलेट गेली भैया। अच्छा भैया के देखाइए ले छियो हम। सारा पेट खराब ओकरा। ओ! डूब रे छी डूब नहीं टान। वाह बिछिया बिछिया भैया। कथी भेल? एक कनिए नहीं आबू ने बाबू ना आयल। बाबू। ए, खुश रहो। प्रणाम रे भार में तू हमारी रे माल हने टमाय दे थेब हम तोरा हम। रे चुप न, तोरा जेठ छोट के विचार न हे हो। बाबू, हम चुप रे थी। एने ज्ञान देने छै, हम एकरा मारबै? हमरा अपने भोर से चाय बे पेट घेर गेल। एकरा कहलिए की कि भाई जे मझिला है विशाल जाए विदेश, पैसा चलि एली। कहलिए बाबू एक पाइ दियौ, अहाँ पाइ देबै तऽ कतऽ नहि हमर भाई के जेतै विदेश। तो तोरा पाइये चाहे छला तो हमरा फोन करता ने, तो बौआ के कैला पीट देल हगा आय? ई एते ताव ने बोले, मदद संगे मुंह लगा ले, घर के गार्जियन छियै आ मुंह लगा ले, बोले हमर बाबा अहाँके ठिका रहने फलना है चिन्ना है। तो ताव में नहीं बोलता है। हमर एकटा बेटी छाल दुलारू हब, सब दिन से एकलौती बेटी हब, अते प्यार से पोसने छी पालने छी, आ इहे मार पीट देखा के लागी इहे अब जिंदगी रह गेल हमार। हाँ, आय, सही। एहने दिन देखबा के लागी हमरा। नहीं, नहीं, बाबू। बोले लिया। भैया में गलती नहीं होती, हम बुझी छी। आइ तक भैया कहियो भाभी पर हाथ नहीं रहली उठेले, भाभीए मारी रहली भैया के। झूठ बाजी है, मारे मार लगा हमरा, अहाँ सब नहीं छलिए। आय बोलू तो अपन बाप पैसा नहीं दे तू बोलू। काला मारलो, काला मारलो भाभी के, खाना के बना के खियते? तोरा से खाली खाए पी पे ध्यान हो, घर में चूल्हा केना जले है से हम बुझै छी। बटैया खेती उठेने छी, तकर बाद घर में राशन पानी है, सब्जी साग केना एते नहीं एते केको टेंशन नहीं, वो हमें टेंशन है। चाय चुछड़ा के विदेश भेज दी, नहीं बुझलियै बाबू? हाँ हाँ। पाइ कमा के भेज दी, अहाँके पाइ सधा देब। देखू नजमान, जते दिन हमारा हाथ में छल सब चीज तऽ हेल्प करते छली। बेटा अब हमर जुआन भऽ गेलै, आब कम से कम ओकरो इच्छा है। नहीं चौबड़ी नटले मोटा बांध दे दह। अरे तो चुप न गधा, बीच में छाड़ा बोले दही के। देखो नजमान, बेटी हमर है ना एकलौती है, एना जे झगड़ा लड़ाई कर हमरा देखल जाए आत्मा कु बुझलिए। हम चाहे छी कि अच्छा से रहू, आ नहीं जे अच्छा से रहब तो हम अपना बेटी के लऽ के चलि जायब हम। अब हमरा कहू अहाँ कते डिसीजन दै चाहै छी, कहू नहीं तो कहनिए। देखियौ बाबू, पैसा अगर अहाँके बेटी मांगि कऽ लौतै अहाँसँ तकर बाद एकरा रखबै, अगर नहीं लेतै मांगि कऽ, अहाँ नहीं देबै पैसा हमरा भाईके उड़ानमे, तऽ हम एकरा नहीं रखबै, लेने जइयौ अपने संगे। आ एकटा बात, कर कुटुम्ब हित प्रेम क्या रहे आँय, एहन जरूरी नहि पानि दे क्या दे पाइ। यौ नजमान, कर कुटुम्ब कथी हुई, सब दिन हेल्पे करे के लागी। बूढ़ भऽ गेली, कमाइते कमाइते देह के तिल्ली टूटि गेल, आ सब दिन अहाँके हम हेल्प करते रहू। अगर एहने चीज पर अहाँ जे अड़ल रहब तऽ आइए अपना बेटी के लऽ कऽ हम महिला से रिश्ता तोड़ि कऽ चलि जायब। हम देखा दै छी अहूँके, अते हमरा घर में अन्न जियान होइते रहब, एकटा बेटी के हम पाल नहीं सकब। हाँ। कथी बुझायब अहाँके? क्या भई क्या थिया जे दीदी ते थिया बत भाई। केना रे बेटा? हाँ, तोरा लौट कथी हौ? एना क्या बढ़िया है दीदी ते लइए रात। कुटुम्ब ए तोरी मौसी के चुप। ते बुटा बूढ़ हो ने तो दमानी त हल्ले त अभी चलिए। रे चुप न, नर ननमान आयल छै ओना बजै छै। हम तो भी तो चुप रे थी, बड़ देख लेलिए धवा रिया तब हमारी दीदी आ, तो धवा नहीं त नहीं लाता है। तो सुना, सब अपने में हल्ला कर। हम अपना बेटी के अपने घरे राखब, तू नहीं हमर यहाँ सुनू से ना नाम बाबू, देखू ए आ चुपू हम कनी सुनू तऽ हमर बात, हड़बड़ी में दीदी, फैसला सुनू। नहीं लू, भाभी से पूछी, भाभी जे कहती से होती, भाभी रहते तऽ ठीक है आ नहीं रहती तब ना अहाँ सब ले जेबै। शादी बियाह एहि लेल नहीं कहली कि सुखी संपत्ति से रहे। तोहर विचार धारा बहुत नीक लागल हमरा। ई तोहर भैया जे छ कनिका एकरा समझाब न कि अच्छा से रखते, कमैते धमैते, वो अभी तक जार जुआन है के आज दिन में जे कमा लेते तब बुढ़ारिये में सुख करते, आ अभी ते जे मौज करते तो बुढ़ारी में तो सौंसे जिंदगी दुख करऽ पड़ते। आइ कोनो नीक खराब बात कहै छी हम? बाबू सही बात ही, अभी तो मैं तब ना बुआरी ने बैठे थे बुल में। सब अपने में लड़ा, हमरा नहीं है घर में रहे के। नहीं लड़ा बेटी नहीं तो रहे के हमरा चला। अरे, अरे चुप न, देखी एक बेर जे बेटी के बियाह। दीदी ना दीदी त नहीं रह देबै घर में, हम लइए अरे देबै। पागल, चुप कहै छी नहीं बुझै छी। ला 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 निमन से ला ला शादी काजी। बियाह मजाक के खेल, ओकरा समझाउ। बौआ, एक बेर देखी बेटी के बियाह जे भऽ जाइ है, तोरा हम सरिया के जे लऽ जेबौ तऽ हम गाँव समाज के की मुँह देखेबै? एहि लए हम निजमनमा के समझाबै छी, अगर समझ लेलकै एहि लए मैटर सोल्व भऽ जेतै। देखी कोई कोनो भी बाप अपना बेटी के पूरा जिंदगी नहीं पाल सके ही, सब ओकरा सब बेटी के अपना बियाह करही, बियाह शादी कऽ के अपना घर भेजी पड़ी। हम एक बेर फेरो निजमान के समझाबै छियै, अगर आइ तारीख से एहन बात व्यवहार तोरा साथ कैलकौ तऽ निजमान के नीक नहीं होते आ तोरा हम जिंदगी भर के लागे छोटा पत्थर करा के घर से हम लऽ जेबो के, बुझले? हाँ ओकरा ए तो अपना भाई के अपने से समझाबऽ किनका बजाबै साइड में दीदी तो बताओ एनिया बता कथी कहै छै घुमा फिरा के कथी कहै छै मुँह जे कह एनिया बता साइड में आबै।